नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होयब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। चलू, आजुक वीडियो अछि B A part third exam Maithili honours, यानी मैथिली प्रतिष्ठाके अहाँके सातम पेपर जे भऽ गेल, काव्यशास्त्र एवं भाषा विज्ञान। पेपरक नाम अछि काव्यशास्त्र एवं भाषा विज्ञान। एहिके जे छै से V V I objective objective पर जे छै से हम आइ जे छै से चर्च करब। एहिमे से अहाँके निश्चित 100मे 100 भेटत, ई हमर गारंटी अछि। आओर हम पेपर 8 पर सेहो बहुत जल्द जे छै से वीडियो अपलोड कऽ देब। ताहि लऽ के अहाँ सब जे छै से एहि चैनलके निश्चित जे छै से सब्सक्राइब कऽ के राखि लिअ। आगू जाके जे छै से सबटा मेटेरियल बी ए मैथिलीसँ सम्बन्धित, बी ए मैथिली ऑनर्ससँ सम्बन्धित सबटा मेटेरियल एहि चैनलपर अहाँके उपलब्ध भऽ जायत। ताहि लऽ के बी ए पार्ट 1, पार्ट 2 आ पार्ट 3 के जतेक जे छै से स्टूडेंट छी, विद्यार्थी छी, ओ जे छै से निश्चित जे छै से एकरा सब्सक्राइब करू आओर आगुओ जे छै से एकरा शेयर करू, ताकि जे छै से अगला विद्यार्थीके एकरा लाभ भेटै। चलू, आजुक प्रश्न अछि काव्यशास्त्र। ई काव्यशास्त्र अहाँके जे छै से पोथीके नाम भऽ गेल। एहिमे से जे छै से देखियौ, पहिल प्रश्न भेल, काव्यक कतेक भेद अछि? तऽ अहाँके 3टा भऽ जायत। काव्यक की प्रयोजन? आनन्दोलब्धि आ मानवीय विचारक परिष्कार। श्रृंगारक स्थायी भाव की थिक? तऽ रति। भुजंग प्रयात वार्णिक मात्रिक छंद थिक? तऽ वार्णिक छंद भऽ जायत। शिखरिणीमे कतेक अक्षर प्रति चरणमे होइछ? तऽ 16टा। सवैया की थिक? वार्णिक छंद एक भेद, वार्णिक छंदके एकटा भेद छै। रोलाक प्रत्येक चरणमे कतेक मात्र होइछ? 24टा। अनुष्टुप कोन छंद थिक? तऽ वार्णिक छंद। गोपी कोन छंद थिक? तऽ मात्रिक छंद। वीर रसक स्थायी भाव की होइछ? तऽ उत्साह। अद्भुत रसक स्थायी भाव की होइछ? विषाय। चलू, अगला क्वेश्चन भऽ गेल अहाँके 12म क्वेश्चन भऽ गेल, साहित्य दर्पण के रचनाकार के छथि? आचार्य विश्वनाथ। काव्य प्रकाश के रचनाकार के छथि? तऽ मम्मट। 14म भऽ गेल, नाट्य शास्त्रक रचनाकार के छथि? भरत मुनि। 15 भऽ गेल, काव्य दर्शक रचनाकार के छथि? तऽ दण्डी, एतऽ डांडी हैत, मिस्टेक भऽ गेल छै, डांडी हैत। 16 अछि, ध्वानोलोक के लेखक के छथि? तऽ आनन्दवर्धन। रस गंगाधर के लेखक के छथि? तऽ जगन्नाथ। 18म भऽ गेल, मैथिली काव्यशास्त्र के लेखक के छथि? तऽ डॉक्टर दिनेश कुमार झा। काव्यशास्त्रक रूपरेखा किनकर लिखल अछि? तऽ डॉक्टर धीरेश्वर झा। डॉक्टर किशोरनाथ झा के कोन पोथी अहाँके पाठ्यक्रममे संदर्भ ग्रंथक रूपमे अछि? तऽ रस परिचय। काव्यक कोनो एक भेदक नाम लिखू। तऽ विषय विषयगत काव्य। चलू, 22म क्वेश्चन भऽ गेल, काव्यक की उद्देश्य होइछ? तऽ आनंद प्राप्ति। काव्य मीमांस क लेखक नाम लिखू। तऽ डॉक्टर जयधारी सिंह। काव्यम रसात्मकम काव्यम के कहने छथि? तऽ आचार्य विश्वनाथ। लक्षणा ककर भेद थिक? तऽ शब्द शक्ति के। व्युत्पत्ति ककर प्रकार थिक? तऽ शब्दक। रूपकक कोनो एकटा भेदक नाम लिखू। तऽ सांग रूपक। चलू 28वां भऽ गेल। उपरूपकक कोनो एक भेदक नाम लिखू। तऽ नाटिका। रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम के कहने छथि? तऽ पंडित राज जगन्नाथ। उपादान ककर भेद थिक? तऽ कारक। 31म भऽ गेल। छन्दक मुख्य भेद कतेक अछि? तऽ 3। प्रतिभा ककर भेद थिक? तऽ काव्यक हेतु के। शब्द शक्तिक प्रमुख भेदक संख्या कतेक अछि? तऽ 3। आचार्य भरत मुनिक अनुसार रसक भेद कतेक अछि? तऽ 8। चलू अगिला क्वेश्चन भऽ गेल अहाँके 35। 2 गोट छन्दक नाम लिखू। दोहा, चौपाई। चौपाई ककर भेद थिक? तऽ छन्दक। चलू अगिला क्वेश्चन जे छै से अहाँके भाषा विज्ञानसँ भऽ गेल। भारतक प्राचीन प्रचलित लिपि कतेक छल? तऽ 2टा। भारतक, एतऽ देखियौ मिस्टेक छै, भारतक प्राचीन प्रचलित कोन कोन लिपि छल? तऽ ब्राह्मी, खरोष्ठी। मैथिलीक प्राचीन लिपिक थिक? तऽ तिरहुता। रस परिचयक लेखक के छथि? तऽ डॉक्टर किशोरनाथ झा। काव्यम मीमांस के लेखक के छथि? तऽ डॉक्टर जयमंत मिश्र। अगला क्वेश्चन भऽ गेल, भाषाक परिवर्तनशीलता के प्रमुख कारण कतेक अछि? तऽ 2टा। मैथिलीक प्राचीन लिपिक प्रचलित लिपिक नाम लिखू। तिरहुता, नेवरा, कैथी, नागरी। कैथी नागरी। आ चलू अगिला क्वेश्चन अछि 8म। प्राचीन भारतीय आर्य भाषा के संक्षेप लिखू। तऽ प्राभा। मध्यकालीन भारतीय आर्य भाषा के संक्षेप लिखू। तऽ मम्मा। नवीन भारतीय आर्य भाषा के संक्षेप लिखू। तऽ नभा। त आर आ ध के उच्चारण स्थान थिक? तऽ दन्ते, यानी दाँतसँ स्थान, ओकर उच्चारण स्थान दाँतसँ निकलै छै। जखन अहाँ त बाजै छियै तऽ अहाँके जीभ जे छै से दाँतमे सटि जाइ छै। चलू अगिला क्वेश्चन देखियौ। छ के उच्चारण स्थान थिक? तऽ तालव्य, यानी तालु भऽ जायत। आत्मन संस्कृत शब्दक मैथिलीमे प्रयुक्त शब्द लिखू। अपन। उद्ध संस्कृत शब्दक मैथिलीमे प्रयुक्त शब्द लिखू। आइ। मैथिलीक उद्गम ओ विकासक लेखक के छथि? तऽ गोविन्द झा। चलू अगिला क्वेश्चन भऽ गेल अहाँके 16म क्वेश्चन भेल। मैथिली उद्गम ओ विकासक प्रकाशन कतऽसँ भेल अछि? तऽ मैथिली प्रकाशन समिति कलकत्तासँ। अगिला क्वेश्चन अछि 17म। मैथिली भाषा शास्त्रक लेखक के छथि? तऽ डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्र। मैथिलीक उत्पत्ति कोन प्राकृतसँ भेल अछि? तऽ मागधी प्राकृतसँ। मैथिली भाषाक प्रमुख बोलीक नाम लिखू। मानक मैथिली। धीरेन्द्र नाथ मिश्रक भाषा विज्ञानक पोथीक नाम लिखू। तऽ मैथिली भाषा शास्त्र। मैथिली भाषा थिक वा बोली? तऽ दुनू छै, मैथिली भाषो छै आ मैथिली बोलियो छै। चलू 22म क्वेश्चन भऽ गेल। मैथिली भाषाक विकासक लेखक के छथि? तऽ पंडित गोविन्द झा। मैथिली भाषाक लिपि कोन अछि? तऽ तिरहुता। मैथिली भाषा लिपि कोन भाषासँ मिलैत जुलैत अछि? तऽ बंगलासँ। मैथिली 2 गोट बोलीक नाम लिखू। तऽ पूर्वी मैथिली, मानक मैथिली। अगला 26वां क्वेश्चन अछि, प वर्गक उच्चारण स्थान की अछि? तऽ देखियौ ओष्ठ। जखन प वर्गमे प फ ब भ म बाजै छियै तऽ दुनू ठोर जे छै से आपसमे सटि जाइ छै, कियाकि जखने हम प बाजबै तऽ दुनू ठोर सटि जाइ छै। प वर्गमे जे भी मतलब वर्ण अबै छै, जेना अहाँके प, फ, ब, भ, म, एहिमे से किछो रहत तऽ ओ अहाँके ओष्ठ उच्चारण देबै। अरिपन कोन शब्दसँ बनल अछि? तऽ अर्पणासँ। गोविन्द झाके लिखल कोनो भाषा विज्ञानक पोथीक नाम लिखू। तऽ मैथिलीक उद्गम ओ विकास। क केर उच्चारण स्थान की थिक? तऽ कंठ। देखियौ, क क वर्गमे जे छै से क वर्गमे, क वर्गमे जते भी वर्ण अबै छै, क, ख, ग, घ, ई जे भी वर्ण अबै छै तऽ ओ जे छै से अहाँके सभटा जे छै जे ओकर उच्चारण स्थान कंठ होइत। चलू, अगिला भऽ गेल भाषाक प्रमुख वर्गीकरणक कतेक प्रकार अछि? तऽ 7। चलू, आजुक जे छै से अहाँके वीडियो समाप्त भेल आओर हम जे छै से एकर 8म पत्र जे छै से बहुत जल्द अपलोड कऽ लेब। तैँ लऽ के अहाँ सब एहि चैनलके जे छै से सब्सक्राइब कऽ लिअ। आगू जाके सभटा मटेरियल हम अहाँके उपलब्ध कऽ देब। किछु अहाँके टॉपिक सब पर जे छै से वीडियो बनाके सेहो हम अपलोड कऽ देब। तैँ लऽ के एकरा निश्चित अहाँ सब सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करब, जाहिसँ ई एकटा मैथिली चैनल छै आ एहिपर जे छै से मैथिलीसँ सम्बन्धित अहाँके U G, P G, NET, J R F से सम्बन्धित सभटा वीडियो जे छै से एहिपर अहाँके उपलब्ध भऽ जायत। चलू, धन्यवाद।